नीक बढ़िआँ। बनल यऽ बड़ नीक अहाँ खेलियै ए हम जखनी बनै छै तखनी खा लै छी अहाँके तऽ हँ पते तऽ यऽ। सुखायल जाइ छै अहाँ खायल करू मोटायल करू बुझलियै बाप रे बाप अहाँ सनके घरवाला मिलनाइ मुश्किल छै हम तऽ अपने आपके कभी कभी भाग्यशाली समझै छी कि जे अहाँ सनके घरवाला मिलल ये गाँव गाँवमे लोक सब कहै कि खूब खाइ है ई सब रातिमे जे है ने साँझमे मछरी आनबै हँ खायब नहि तऽ कथी कमाइ छी कथी लए खाइए लए ने दुनू प्राणी हँ तऽ आओर की अरे लादि कऽ कोनो लऽ जाइ छै लोक अन्न धनके दुनू प्राणी खा पी कऽ ऐश कऽ कऽ जे बचतै से बाल बच्चा लेतै की आओर की रखल की है खाइते पीते लोग जाए है हँ बुझलियै ने झूठे के पेट काटि कऽ लोक अबे देखा देखा मुँह धो खुशी में गम दै लए आबि गेलै रे बाप रे बाप जखनी बुझाइ छै जे खाइ लए बैठ ये देख हम तऽ खेबे करै छी तऽ मुँह जे धू ले तऽ सुनाबै की छी तोरा तऽ कहलियै दूरा पर रह दऽ तोरा ए दऽ दियौ कनि खाय लए तोरा से देखल नहि जाइ छौ हमरा सैं के सुख बताउ तोरा एक ने एक सए दिन कहने छियौ जे जखनी हम दुनू प्राणी खाइ पिए लए बैठियै तखन तू अगर अलगो बलगो से नजर तू पड़ि टोकि दै छी तऽ हमरा खाना पचै नहि है हमरा भऽ के तऽ आओर नहि पचै है जानी छरबाइ धऽ लै है धैर्य टोकि के देतौ कहलियै मुँह धो लेलियै तऽ कनि पेट गुड़गुड़ाय लागल तऽ भूखे नहि नहि ई कही ना कि तोरा मुर्गा देख के पानी आबि गेलै आँय? पेट हाँ पेट गुड़ आ ई जे कहै एहिमे से दऽ दे चाहे दे दै वाला मे से नहि छियौ बुझली ने मुर्गा खेता मछली एकरे ला मुर्गा मछली बनै छै एकरे अरे मुर्गा मछली तऽ हमरा दुनू प्राणी ला बनै छै ताकि खैबै की बचल खुचल है अथी रोटी आर चाहे सब्जी दे- ओकरा दऽ दे हाँ बचल तऽ छै रोटी काल्हि वाला रोटी एगो छै दै छी तोरा आइ गे जब तोरा कहने छियौ कि दूरे पर रह वहाँ दूरे पर छलियै लेट भऽ गेलियै तऽ कहलियै ई कही ने कि हमर पुतहु आ बेटा की करे की खाए से देखे जाइ छियै ई देखऽ नहि एलियै तऽ ई गलत सोच हो बुझली ने जे टपक जाइ छै अगला लोकके में मायके देखै छियै जे चाहै छै जे हमर बेटा पुतहु केना रहै हंसी खुशी से की खाए की पिए की दुनिया के सुख अकर करे। सोच ओहन रहत तऽ कहियो तू मना एहन मे छी जे जखनी हमरा सैं के खाइ ले देखै छी हमरा तखनी टपक मरै छी देख ने प्यार से कहै छी हम हाथ हाथ नहि उठेलियै लेकिन जब हमर गुस्सा आयल रहत तऽ ओंघरा पोंघरा के मारबो बुझली ने ले, देख। हमरा मे ठीक है तऽ है रोटी देख रहल छी ने रोटी खो बुझली आ तोरा इएह सब चाहबे करी ज्यादा नीक निहोर नहि बूढ़ खो। पुरान छै सादा सिंपल में खाना खेबै तऽ तबियत नहीं खराब हेतौ ठीक ना हँ आब से ताइयो दै छियौ ककरो इहो नहि कहिए कि हमरा बेटा एते सताबे है नूने रोटी दे है ई दे है जे हमरा आरके जुड़तो सएह देबो ए, बुझली ने सुनाइए के लोक की करतै की करतै सुनाइए के आ नहि तऽ नरसिम्हा अगर तेज होला अगर पता चललो कि ककरो कहली तऽ फेर जे मुंगरी से जे मारबो मुंगरी खी। तऽ कोई गांव के लोक एकदम ने से काम पूरा देला कचरा साफ करे वाला बुझली ना झाड़ देबै झाड़ ठीक छै ठीक नहीं छै ठीक जो छै, आब आ दलान बेजाय पर छै। से आयल नहीं करिए हैं मुंह उठा ले चल चल जावे आब छै जब बुझे छी उ आबि जाए तऽ हमरा घरे में जीता रहे देख लेल के बता तो पहुंचत हमरा अच्छा कोई बात नहीं खाओ ना अरे माछ जखन बनतै ने तखन घरे में दुनू प्राणी घर लगा के आब खायल करू हाँ तो पता हो नहीं चले देखी कि माछ बनले बुझली आ तरबो घर घरिया के केबाड़ी लगा कनि के लेग पीस ने ना नहीं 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 अब बहुते के बुझली आर खेबे बाद में खेबे अखन अहाँ खाल पियल करू देखै छी दुबरा गेली ये हम तऽ अरे कहै छी अहें कि पर जब ना हम हमारी खाइ मन छी तऽ हमरा छियै। सामने में अहूँ खाउ बुझलियै ने अहाँ पहिले खा लै छियै आ फेर हम खा लै छियै अहाँ एना चल जाइ छी घुमै लए हमरा लागि जाइ छी एक भूख तऽ साथे हम जे खा खेबै लेबै। ने तऽ प्यार कनि बढ़त अच्छा। हँ सुनै छियै चल फेर बुढ़िया चलि आयत घर चलू आइ बोरा मिलै छै तऽ एकरा बता दै छियै हम जे केहन होइ छै से पैसा लऽ लेलक हे यौ पीछे से टोकना अहाँके जरूर रहता अच्छा हैं? मतलब अखन हम पीछे से टोकलियै तऽ हम खराब भऽ गेलियै हम डाइन भऽ गेलियै हम कऽ देलियै आँय आ जखन पाइ लेलियै तखन तऽ हम बड़ नीक लोक रही हमर पाइ बड़ पाइ सुन्दर लेलियै रहै आ ने। देलियै लेनदेन तऽ चलिते रहै पूरा संसारे में अच्छा अहाँ जे हम कतौ जाइ छलियै तऽ अहाँ जे टोकि देलियै अगर जे हम जतरा नहि बनतब तब तऽ हम जतरा चारि गो पुरा नहि देब बनत तऽ हमर पाइ दऽ दिअ आ तहन जतरा बनबै ए, हम पाइ दै के झाँखो एगो लए नहि समय जायब, होइ है। बुझलियै आ जब पाइ थूको हेतै ने फेकै लए नहि जायब। बुझली तऽ अहाँके मुँह पर फेंक के दऽ देब अहाँ एते टोकलियै के हमरा किया नहि टोकबै? किया टोकबै रास्ता पर हमर पाइ चाही हम कतऽ जाइ छी नहि जाइ छी हमर पाइ टोकलियै के अहाँ चाही, रास्ता में हमरा नहि यऽ जरूरत हमरा पैसा नहि दे पैसा चाही पैसा चाही जे नहि से कऽ कऽ छोड़ि देब ए, सबटा ड्रामा अहाँ बुझे निकालि कुछ देब नहि हो। नौटंकी हमरा बुझि बुझे गेलियै? सब कुछ हेतै आ हम बेसी जे नौटंकी नहि चाहबै देब। से आ हेतै किया टोकली रास्ता किया नहि फेर रास्ता टोकबै पर किया टोकली अखन लाज लगैया हैं? टोकै लाज शरम लगैया। लगैया कोनो चीज के समय होइ है टोकै के। जखन नाम लाज लगैया, लाज लगैया। हजारिया तखन नहि ए, लागै हैं? 5,000 रुपैआ तखन लऽ कऽ हम भागि शरम जेबै। लागल नहि, नहि, 5,000 हैं? पचा लेबै। एहि दुआरे गाँव में केओ नहि अहाँके पैसा देलक केओ नहि ए, बुझलियै ने जे खौआ कोइ नहि पचौआ देलक। छै अहीं बुझलियै नहि ने छी, जे अखन उल्हन दै वला। जिलेबी जकाँ दैयो हमरा देलै, घुमा उल्हनो रहल दै छी। छियै, बाप रे, बुझलियै एकरा से ने? लेली उल्हन तऽ नहि पछताइ जाउ निर्लज आदमी कहाँ के अहाँके तऽ मुँह दिस तकने लाज हमरा नहि डर होइया एको रत्ती। देती ताकबो न करती अहाँ दिस, बुझलियै? हमरा दिस तऽ तेहन अहाँके पाइ चल दऽ दिअ सुसुम ने नहि रहत। ताकब पाइ दऽ दिअ ने नहि केहन छी? ताकब किया रास्ता रखने पर अहाँ छी? टोकलियै अहाँ किया? किया रखने कमाइ किया ने रखने घून छी? लागल यऽ हैं? बज्जर हैं, खसल कमाइ नहि छी, हँ। आगि लागल लाउ, यऽ लाउ, लाउ, लाउ ने लाउ। आब देब नहि तऽ की करब? नहि आबि अहाँके पाइ रखब। बज्जर अहाँके पाइ खसल रखब। खल्ला ढुकल हौ ए, हैं? अहाँके से पाइ पहिले दिअ, कह ने बुझली? हम तऽ हँ लऽ के पछताइ छी। हाँ नहि तऽ तऽ हमहूँ अहाँ दऽ ससुर कऽ के पछताइ पाइ छी तऽ सीधे मुँह पर हमहूँ फेंक दऽ कऽ दितियै, पछताइ बुझलियै? छी जब बुझै रुकि जाउ छियै एक के महीना। नहि उंगरी नहि बता के और तऽ उंगरी छपटि लेब एक अखने हम। महीना मे अहाँके मुँह पर फेंक उंगरी देब नीचा पैसा। कयल कऽ कऽ बात बुझलियै? कयल करू से कहि आ दै छियै बेसी अखने हमरा हम। देखियौ, हाँ। नीचा से नहि बाजू। अच्छा किया नहि अस्थिर बाजब बाजू, अस्थिर बाजू। किया नहि आरो हम आइ- जाइ छियै मुखिया सरपंच गाम मे वार्ड सदस्य सबके कहबै मतलब 5000 रुपया ले आ वार्ड सदस्य मुखिया सबके बोलेबै। हँ सबके बजेबै आ कहबै जे एना एना हमर पैसा रखने यऽ से हमर पाइ नहि दऽ रहल यऽ आ टोकै छियै तऽ कहैया हम जा रहल छी पीछा से टोकनाइ अहाँके जरूरी यऽ हमरा किया टोकला बोरा पचौआ है 5000 रुपया हम पचा लेब अहाँके। ऐसा नीक पचौआ कहतियै जे हम नहि नेने छी केहन छी? तऽ हम भगवान पर चढ़ा दैतियै भगवान पर भोला चढ़ा बाबा दै छी। पर चढ़ा 5000 रुपया ले तऽ हम देतियै, ढेका खोलने छी हमरा हाँ, ढेका- 5000 रुपया लाउ ले। ने तऽ, ए, निकालू लाउ, ढेका लाउ, मे सँ। देब नहि तऽ की निकालू अहाँके? ढेका मे सँ। अहाँके पैसा दे के बजै के लेल आदमी कुछ बाजि लै छै लेकिन केला जहाँ से जाइ होइ छै जहाँ जाइ तहाँ जाउ। केला से होइ छै हम जेबै साँझ मे हमरा अहाँके पैसा तऽ ताकै चाही छी से हमरा अपने घर आप मे ई होइए बेचू, जे अहाँके- घरारी बेचू अपने आप के बिकाउ लेकिन हमरा पैसा चाही से कहि देलहुँ हन अहाँ छी जे बजै छी आ नहि देबै भऽ गेलै। अहाँ छी जे बजै छी कोन मुँह से बजै छी चूल्ही में मुड़ी दऽ ने घुसा लेब कोन मुँह से बजै अहाँ छी कोन मुँह से बजै छी? कलखा चून लगा हे, लेब कलखा आइ चून- मुँह से अहाँ बजै लगा लिअ, छियै। लेप लिअ आरो देने सौंसे। छियै ताहि जे हमरा दुआरे। पसन्द करत। के हमरा- हमरा नहि पसन्द लाज करत हमरा नहि भगवाने पसंद कऽ भगवाने के भेजने पसंद छथिन कयने। लगा ई ले, फेस लिपस्टिक भगवाने बना तिपस्टिक लगा ले, कतेक कान पर जोरे ले। है फेस ले चल जा, कतेक टहलै ले। जोरे है जे हे। हमरो हुए भे, बुझलियै परसू ने? मुँह पर फेंक दे पैसा, जाओ। भगवाने बना के भेजने परसू भेज दे, छथिन। मुँह पर फेंक दे के? पैसा, जाओ, भागू। साँझ में चाही नहि तऽ जुमा गाँव में एना करतै कालू भैया हो कालू भैया भौजी हाँ के छी हम छी फुचका की भेल? कहलू हँ कि गाँव सबमे ठीक करै छियै आँय साउसके जे अहाँ दुख दै छियै अपने खाइ छियै मुर्गा मसाला माछ आ साउसके दै छियै सूखल रोटी अहाँ देखे लए आयल रहियै अरे गा कहै है तब ने के अहाँके- कहैया? अहाँके साउस कहै केकरा कहलक हमर साउस अहाँके गेल कहला हाँ ये पूरा गांव में प्रचार है अहाँके मालूमे नहीं हम पूरा गांव के साटा नहीं उठेने छी हम अहाँ से पूछे छी जे अहाँ के गेल हन घर में कहला हमर सास जे हमर पुतोह हमरा हम सुखल देखलू हँ कहैत देखलू हँ रोटी। केकरा कहै छलै गाँव में कहै छलै केकरा कहते माने पूरा गाँव में प्रचार हम देखैए ने तऽ हम सास के नमक रोटी दै छियै यानी चाहे हम सास के दुख तकलीफ दै छियै तऽ ओकर ठीका उठेलियै अहाँ ठेकेदारी लेलियै हम नहीं ठीक हम समझावे ला आयलू हँ अहाँ हमरा समझावे वाला के अहाँ समस्या छी अहाँ अहाँ पर माय के दियौ तऽ सुखल रोटी अहाँ हमर भाई छी अहाँ के अहाँ भौजाई हमर जे ससुर छी के छी अहाँ ससुर हमर? छी। के छी हमरा अहाँ के भौजाई जे देत अहाँ के सास के सुखल अथी माय के सुखल रोटी तऽ ठीक खबरदार जे हमरा मेर तक अगर अहाँ अच्छा, गेली तऽ हमरा माय मेर के बड़- बात अगर माय लेली, मीठ आ साउस तऽ कहि तीत। देलियै हमरा सब बुरा कोई नहीं अहाँके हैत ऐ हाँ, तऽ अहाँ जे हमरा सब माय के पुतहु- बराबर पसंगो बराबर हमर साउस छै बेचारी हैं? बुढ़िया कते अच्छा छलै कते अच्छा छलै तोरा कथी कपार पर माने भीख मांगा के दशा कऽ देने छियै नचिया कपार पर रख नचिया ओकरा कालू भैया के है ना अहाँ के घर वाला माने मंग मेहरा बनि गेल फेर मौगिया कहि देला हन मंग मेहरा नहीं कह सकै हाँ, छै हमरा मौगिया सके बा। तऽ जैसने से कह देब अखनी सिखा के पढ़ा से तऽ के कहै छी अथी सिखा कऽ देबै। हाँ सिखा मने तऽ और कथी से हमर छियै हम दुनू से अब छियै ना हम दुनू एक दूसरे के बात नहीं सुनबै तऽ अहाँके बात सुनै लए जा तऽ काल्हि अहाँके बेटा ना अथी करत भीख मंगबाइत अच्छा कोई लागत बात ना नहीं। अगर हमर बेटा भीख मंगैते ने तऽ अहाँके है नहीं डूब जाना। के मर जा रे बम के तऽ तू मर जा ना डूब के हम क्या सरकार मरब रे अथी गाली नहीं हैं? दो भौजी। गाली नहीं दो तो कथी करबो तोरा कथी करबो तोरा रे सारा दुख किया दै छियै? हैं? हैं? तो तू लऽ जो ने तो अपने तो अपने लऽ जो तऽ ले जेबै, ले जेबै, कथी हाँ, है? जो लऽ जो माथा तऽ खराब आइले कर ना दिया। हमरा ओकरे सास घर ओकरे दुआर ओकरे मानी के नहीं, देता नहीं, सा तू करै लिखा छै ले ना ना, तू लिखा ले घर दुआर हम किया लिखेबै हमरा हमरा कमिए की कमी छै मुंह उठा ले तऽ हमरा एतऽ कहै ले हाँ तो समझाबे कथी एलु समझाबे नहीं तो पंचायत कथी बैठा समझाबे? हाँ, घर से निकाल देब ए पूरा समाज केहन मिल केहन जायत। गेलै तऽ माछ वाला आइले हाँ, पंचायती माछ वाला आइले, बैठल। माछ ए, जा, वाला। जा कथी करी। माछ वाला आइले? जा जा करे का समझाबे ले एलु सुधर रे ला बाबू पता तू हमरा सुधर। ए, तू हमरा क्रिया सुधर। में देखाओ। मरबो अखनी एहन अथी ना जे भसका देबो हाँ। ई हेठ नहीं तऽ निकाल एतऽ से। हाँ, तो अहाँ से निकाल हमरा हाँ तो लेडीज छी अहाँ से मुंह नहीं लगाब जा आबे कालू भैया तो कहबै रुक आ नहीं तो तू रुक अखनी हम थाना के हम फोन कर छी रुक ना। कैला? तोरा हम अखनी हम आबे लगबा के कालू भैया भेजवा तो कहै छी कालू भैया के नाना बनै छै बहक पोता सब रे मुँह उठा ले तऽ हमरा एतऽ कही करम के भोग भोगै छी एते आशा लगा के लोग धिया पुता जन्मबै छै कि बेटा जन्मैलियै तऽ सियान हुए तऽ सुख हुए एतऽ तऽ पेटो पर आफत ये हे भगवान उठा ला इससे नीक हमरा काकी कथी भऽ गेलन कला कानै छथिन किछु किछो ने अरे तऽ बिना दुखे ककरो आँखिसँ लोर गिरै छै केहन बात बाजै छथिन की भेलन अपना नसीब पर कनै छी कनि अरे तऽ नसीब बकाने छै तऽ की भेलै कहथिन तब जइए ने मसमात भऽ गेलियै। हँ। दुख काट के बेटा के पोसलियै पाललियै, गाँव में के नहि जनै छै? सब जनै छै। बियाह कऽ देलियै, कहलियै घर में पुतोह आयत, सब सबके शौक श्रद्धा होइ। हँ हँ। लेकिन ई नहि जनलियै कनिया कि हमर जे बेटा हमर मुँह हेरे चलिए पुतोह के अयला के बाद पुतोह के संगे संगे हमरा एते दशा करते, ककरो सतबो बेटा एना नहि करैत होतै जेना हमर सहोदर भऽ के करे। आब देखथुन दशा करै छथिन कालू बौआ, तऽ ई नीक काम तऽ नहि भेलै, से पहिले कहू तऽ। माय लोकके गंगा समान होइ छै। अही आँय? कहिया तो सब मीट मछली खाइ छै, कोइ बात नहि। हँ। ककरो धिया पुता जे खतै, बेटी पुतोह तऽ जरतै कोनो बूढ़ा नहि आदमी? किया जरतै? आँय? आँय? तऽ खुशे होतै की? हिनका लए कोनो सब्जी बना देतै। तऽ नून रोटी फेंक के दै छी तऽ ओहो खुशी होके दितै। नून रोटी फेंक कऽ दै छनि कुत्ताके कारा। कहतै कि हमरा देख के जरै छै, हम मुर्गा खाइ छी, माछ खाइ छी, तऽ हमरा देख के जरैत रहै छै। एहन किछो तऽ? नहि, हम किया जर ई किया जरथिन? हम आँय? खेबे नहि करै छी तऽ हमरा जरऽ के कोन मतलब छै? कोनो बात के नहि नून छै। रोटी दै हँ। छी तऽ ओहो हँस के दितै। दू हे ठुनका मारि के भगवान। दै छै। बेटा तऽ हमर तेना उमचित रहै छै जेनाकि ओकर दुश्मन होइए। हे कालू बौआ के दिमाग सठिया गेलनि की? आँय, एगो चीज कहत, एहि बेटाके केना केना कऽ पोसलखिन पाललखिन, सब कुछ केलखिन, एहि गाममे समाजमे सब जानै छै। कहै से छै पहिले सब कहू। गार्जियन आँय? करै छी, जे जन्मबै छी से सब ओते जा करै तऽ छै। सब गार्जियन तऽ आ गार्जियनोके ने लोक करै छै। केना ओ फेंक कऽ रोटी दै छथिन, हुनका केना नीक लागै छै, से पहिले कहू तऽ। नहि पुतोह करै छी तऽ बुझै छी कि सब सास पुतोहमे कनि मनि होइ छै, लेकिन बेटा एहन भगवान दाता दिनकर दुश्मनोके नहि दियौ। तऽ देखियौ तऽ एकटा माय बाप 4टा बच्चाके पोछि अथी पोसि लै छै, लेकिन एगो माय आदमीके पहाड़ भऽ जाइ, एगो माय बाप लोकके पहाड़ भऽ जाइ छै। एहने ने जगह कहै छै। आँय, माय बाप लोक जाइए गंगा कमला तीर्थ करै लए, अयोध्या जी नहाय लए, आँय, जे हम जाइ छी सरयुगमे नहाय लए, लेकिन माय बाप लोकके घरेमे रहै छै, सब तीर्थ लोकके घरेमे। हिनकर सेवा करतै तऽ भगवान बहुते नेवा पौती आ बहुते नेवा देथिन भगवान। आँय, जाइ छी किछु केहन बात कहै छथिन, बुझलखिन? हमरा कालू बौआ भेटथिन या अन्याय कऽ रहल छथिन गाँवमे। एगो ऊ करै छथिन, काल्हि भने दोसर करतै, तेसर करतै, बुझलखिन? तऽ ई ठीक ई बात नहि भेलै? कहबै जे हम भेट आँय? भेल रहलियै। हिनका एतेक डर होइ छनि से कहत तऽ पहिले। आँय, सब किछु सब हुनका सुनौथ, 4 गोरा बैस कऽ आ कहतै जे एहन अन्याय नहि हेतै आ ई केलखिन, हिनका कऽ रहल छनि। काल्हि भने दोसर तेसर ई बीमारी फैलतै सबके। लोक बहु बड्ड प्यारी आ माय कथी अथी नीमके तरह तीत। आँय, ठीक छै। से पहिले कहत, एहन अन्याय लोक नहि हुअ देतै गाममे। हम जा बाप रे, लेट हो गेलै जाते। हेलो भैया ओ। हँ बौआ, की कतऽ जाइ आ छै? तोरे खोजे छलियै। कतऽ की? अरे जाइ छलियै अभी खेती काम छलै। अच्छा, आ हमरा किया खोजै छलियै? गेल छलियै तोरा घरे तऽ भौजी मिलल छला। अच्छा। आ, तोरा सबके माने नीक करै छ मायके जे दुख दै छु? आँय? की ओहिमे खराबी की है? कथी आ खराबी दुख की देखै दै छै छियै रे? माय जहाँ तहाँ माने कि भिखमंगा के दशा, ओकरा भिखमंगी बना देलू हो। के कोई भिखमंगी बना देले रे? हमरा ते मानदान कोई करतो आय, होतै? अपने खाइ छौ घी माली दा माछ मछली, आ माय के दै छु सुखल आब रोटी। ल। आँय, तऽ ई सब तोरा ठीक से है? मांगे गेल हो ने हमर माय? हमरा से कैला मांगे ला बेटा? आँय? छु तू की तोरा से मांगतो? हँ, आ जेबो नहि करतो, जेतै ने तऽ ओकरा आशीर्वाद मिलतै, बुझली ने? आ हम अपना माय के कुछो दी खाय लए आ चाहे हम कुछो खाए, तऽ ओहिसँ तोरा की जाइ हो? एहि लेल माने माय खराब है ने, माय खराब है। अब आ खराब है मिठाई कि अच्छा है से हम आर बुझै छियै, बुझली ने बुआ? ओ तू नहि तोरा बुझबही। देखा देखी से ना सब सीख लेते, सब अपन माय माय के ए, बाप के अथी तऽ सीख रह, सीख रह, तऽ हम एहिमे की करियौ? तोरे जैसन हम कोई छियै। ककरो पागल नकल तोरे नहीं जैसन करे आ सीख सीखे लेबै। नहीं, बुझली बुआ? जकर जे अपना समझा बीते रहल है ना छी। वएह करे है, आ हमरा दुनू प्राणी के जे फुरा है से करे हाँ, छी। हाँ। बुझली ने? आ एते ओहिमे दिन माय तोरा पाललो पोसलो एहे लेल। हाँ, हमरा दुख पललकै दी, पसल ने? के ओकर काम छलै। है। आब हमरा आर के काम है ओकरा बाप पाले मरि पोसे गेलो के। मारे तैयो माय के दुख दै छु। हे नीक फेर करै हमरा छौ। बाप दादा एहन पर नहीं बेटा जाओ, तऽ बुझली डूब ने? के मरि जायके डूब चाही। के मरि जाए। बेटा- हमरा चल प्रवचन दै ला। हम कथी प्रवचन? हम दोसरा हाँ, के समझा प्रवचन रहल दै छी, छियौ। बुझली ना? आ हमरा तू की समझ रे? माय ऐसा ही देखे छु जहाँ तहाँ सबके पूरा गांव में प्रचार भेला। अच्छा, प्रचार देलकै ना? तऽ कथी? ठीके है, ठीक है। हाँ, तऽ ओकर जाइ हम छियौ, निर्णय हाँ, निकालि तऽ लेब, 10 बुझली ना? आदमी मिल के तब तोरा आब सहाय करबो ना। ओहो हम इलाज कऽ दै छै बुढ़िया के, जे प्रचार नहि कथी घुरे है ना माने कि हमर तो बेटा ई मारबो- करे। मारबो हो? मारलिए हन नहि बोल के, आब मारबै। हाँ, तऽ मारबे करे छु। मारबे जब करबै। खाय ला नहीं दै छु तऽ मारबे करे छु ना। ए खाय ले के कहलको खाय ले नहि दै बहु छै रे? मिठाई है ना, सास के पूजा कर छै। फेर हमरा माय के बहू पर अथी। नहि जो, बहू के बारे में बजबो नहि करी, एक लफ्ज नहि बज, बुझली ने? कथी तोर बाप कथी है? कथी है बाप? सब नहीं चीज बोलै है छी। अभी हमर दुनिया बहुए है आ ज्यादा हमरा प्रवचन समय नहीं जा। ले खोदार उठा अपन हम तऽ रास्ता ना जेबे करै जई ना छियै, खेती रास्ता तऽ ना जेबे करै आ छियै। हमरा प्रवचन नहीं दे 10 आदमी के जाके हम घर से दोसरा घर से के निकाल देबो। पर जैसे कहै लए समझाबै छियै समझतै तऽ ठीक है, नहि समझतै तऽ हमरा की ले। कहाँ गेलै कनिया? के छी? के छी हम? बोरा काका। ओ हँ, कहथिन काका। की कहू, अहाँ तऽ पढ़ि लिख के एते मूर्ख वाला काज करै छी, की कहू अहाँके से जा कहू। हम कथी मूर्ख वाला काज आँय? केलियै हन? कतौ जाके बताउ। अंगूठा लगा एलियै हन की? अंगूठा की लगेबै साउस तऽ? अहाँके एगो दर दुनियामे बड़ा कते नीक से अहाँ सबके करैए अहाँके अथी देखभाल, आ तब ओहि साउसके एते दिक्कत दै छियै। कनै छलखिन जाके ओहि अथी भीड़ पर जाके। तऽ कनै छलखिन तऽ हम कथी करियै? खाय पी लए केने केकरो दै छियै? कनै के मोन हेतै तऽ हम रोकि देबै जे नहि कानू अहाँ? हमरा पास ओते टाइम रहैया जे लोक खाय लए केने दै छियै? ओकरा सरिया के नीमक रोटी दै छियै खाय लए, ई अहाँके अच्छा लगै है? ई को बात कहथिन, अगर हम अपना सास के हम खाय लए नहि दै छियै तऽ हिनकरा ओहिठाम जाइ छनि खाय लए? अरे रास्ता पर कनै छलखिन देखलियै। हम की कनै पूछै छियनि, हिनकर ओहिठाम जाइ छनि खाय लए? नहि अरे ने हमरा तऽ खाय लए बेगर देबे खानी करबै। हमरा साउस के देह छै? आँय? आ कनै जे छलै से ओ बेगर कनत नहि खानी सुनू। जिंदा छै हमर साउस? बूढ़ सूढ़ कनत तऽ पड़ि जायत, बुझि गेलियै? नहि तड़पैयौ, हम नीक कहै छी। कहै छै देखियौ कि जे गाय सुनलियै? गिद्धक शराप से गाय मरै छै। अहाँ पढ़ल लिखल छी। सासु मोरा गौरी ससुर महदेवा आ स्वामी जी के ईश्वर बनेबै, हम की करे जेबै मंदिरवा? अहाँके तऽ सब कुछ घरेमे। ई सब ना बुझलियै? ई सब ना सतयुग में चलै छलै जे सास मोरा पार्वती आ ससुर महादेवा, घरही में तीर्थ रमेबै, मंदिरवा में की करऽ जेबै? इएह हम कहै लए है ना? चाहै छलियै ई अहाँके। कलयुग के बेटी पुतोह के शोभा नहीं दै छै, कियाकि कलयुग के बेटी पुतोह अपने मॉडल रहै छै। नहि, नहि। है ना? कलयुग- ओकरा सास ससुर के सेवा, सास ससुर के आगे पाछे, सास ससुर के रोना धोना, ई सब नहीं सोहाइ छै। अपना सेब में लगल रहो। हाँ। खा पी के मस्त रहो। अपने आप में अपन जिंदगी अगर धन्य है तऽ पूरा दुनिया धन्य ई छै। बढ़िया। आ सास ससुर के झाड़ू से झड़वाबैत रहू, जा। बुझली? आ लात से लतियाबैत रहू। जरूरत पड़तै तखन सास ई है ससुर के- कलयुग के युग। नहीं, नहीं, ए? नहीं, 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 नहीं। काल्हि अहूँ के बेटा होत, काल्हि अहूँ के पुतहु होत, आ तखन जे अहूँ के जे है से बेटा आब आ पुतहु आबे आ रोटी दिया नीमक रोटी, तऽ आँखि के लोट पोसबै। हमरा बुझि गेलियै? पिता पुतहु ले हिनकर कलत टेंशन अरे छै। बा। अपन दिन ले कलयुग सोचथिन। है। अपन दिन ले बुझि गेलियै? सोचथिन जब पुतहु छिटे छिटे मारै छै। हमरा किया मार है ना? पोछि हम ओहन करबे नहि करै छियै। बाबू पता किया हाँ, हाँ। तऽ ए, कहै छै कि हमरा मारै अपन छिटे बड़ाई छिटे। कुतबो करै छै, ए, टांग देखा उठा हम कऽ मुतबो शिकायत करै कतौ गाँव में तऽ। हमरा एने पुतहु तऽ मिलना लाज मुश्किल से है। नहि बजै ए, छै, लाज से नहि बजै छै, एकरा नहि है तऽ हम ना? साउस के लात मारबै, झाड़ू मारबै, खाय लए परसुआ नहि देबै। छोटकी पुतहु खा पारे खा हाँ, पारे हाँ, मारलक रे, बाप हाँ, पता हमरा लग अपन ट्रैक्टर तऽ हमरा निहारे लग दोसर बजै ठाम निहारे चल हाँ। कहै छै ए, सुन। अपन बार झप झप के चलते जे लोक नहीं हंसे दुसे बाप रे बाप कहबता, लेकिन घर में जे फोरन पड़ै छै सेहो हमरा पता चलतै। अहाँके किया इहे चलते समाज फोन में पता? हमहूँ छी। अहाँ तऽ चारू तऽ। दुनू टोल के हाथ अथी छियै अहाँ। छेबे छियै। कर रहबे कर। हैं? मुंशी छियै अहाँ, भरि घुमै गाँव के छियै। मुंशी छियै, हैं? भरि गाँव के। टहलल घुरै अरे छियै। भरि गाँव में केकर बेटी पुतहु रहै छै, केकर बेटी पुतहु झाड़ू लऽ के बुढ़वा मुसा के झाड़ै छै, एकरा के आ, मारले मारै छै, उएह- घर से भगाबै छै, सबके खबर हमरा लग। उएह सीख के आउ घुमि फिर के आ साउस के लतियाओ, कोनो साउस के बहक भगाओ। पोता से हैं? कोनो बहक पोता पोती से हमर सास निके जकाँ रहै छै, निके निके जकाँ उएह रहै छै, कनैत ककरो रहै। मांगै लए नहि जाइ छै। अरे करै छै पूरे तऽ गाँव कथी? पूरे करै छै गाँव तऽ गिना कथी? देने हैं? ए काका, कथी ले रखो? कथी लालियै? हाँ? तोरा तऽ हम तऽ चेहरो दिस तक नहि हमरा मुश्किल हो जाए बुझल। नहीं ता कर तऽ जा तऽ कैले रह। ए, एलियो कैला तऽ हम बुझै छियै रे, माँ के दिल की 9 9 महीना पेट में रखे है, वो दर्द जे सहैया, तब 9 महीना के बाद अच्छा पैदा होय है बच्चा। हाँ तकरा तऽ की एगो कष्ट होय बेटो माँ के की दर्द होय है से तू आर नहीं बुझबा। जा अरे का करो? ए, कोई बात नहीं, बड़ हिनकरा कष्ट होइ छै, देखी। बड़ दया लागै छनि तऽ अपना ठाम लऽ हम तऽ जाथिन लऽ जेबै, माता पिता लऽ के जेबै। सेवा। लेकिन लोग अहाँ चलऽ दे। कोई बात नहीं, हमरा नहीं चलऽ चलऽ दे। सौंसे गाँव के काका, लोक हमरा ए। घुरता तऽ हम ओ, असगरे ए, ना तऽ देख। नहीं जा, सुन ना, तोहर पुतोह की कर है? हम गेलिया हन झाँके ले। अरे गेलिया ना न कने छलो रोड पर, भीड़वा पर, भीड़ पर, रोड के बगल भीड़ जे तब तऽ दुनिया कोने छलै? कोने दिथ, कोने दिथ? नीमक रोटी खाय ले देलही आ मारबो करै छी झाड़ू तू जे झाड़ू दोसरा लगा। लग जा, हमर बेटा एना केलकै ओना केलकै हन, तऽ तो हम केलियन कहियो उड़हन देले आय? हम आने जे छै हम कोने ले ए पकड़ि ले। कोने ला की बीते ह गैर में आंसू गिरा के के से तऽ हम बुझै छी। अरे। जलन है आ दोसरा के प्रवचन। डूब के मरि जाओ। पुतहु तऽ आओर मारि कऽ देतै डूब ओछाइन। डूबि के मरि जो ना। ओह देख काका, एक घड़ा 10 गो घड़ा के भरि सके है, हाँ हाँ, लेकिन 10 घड़ा एकटा घड़ा के नहीं भर लेके। आ भरबै आ बजाय फोड़बै उ हम जानबै। हाँ, हमरा नहीं, लग ठेकेदारी लेलकै हैया। रामायण पोथी नहीं हैया छुला जा, छने आगे। ए, छुला ए, हट, हट, छने हट, जा रे। खाइ जाओ। आगे कत प्रचार ले जे एहन एहन आदमी अच्छा। हमरा जकरा बोले के औकात ने, जकरा अपने घर में तोरा मारि बड़ पीट होय औकात से भऽ हमरा गेलौ, ए, औकात भऽ घसक गेलौ। लग रे, बुढ़िया घसक के लग रे। चली ने बुझि गेलही तऽ पंचायती बैठे ए, के समाज हमरा की करब? की करबी? की की करब? करबी? की करबी तू? की करबै? कथी करबी? जाइ छै पाँच गो समाज, पंचायती बैठबै के सोच। पाँच गो समाज आबै छै। कचरा में करा मुँह दै छी। एकरा जे दुख तकलीफ देल नहीं, बुझा, हमरा से खराब कोई नहीं होतो। तोरा हम तोरा बैठबै मारलियो छियौ। कहियो मारलियो के? ठीक। कहाँ ककरो कहलियै माँ? तऽ ई जे अभी बुढ़वा टन टन बजै छलै, आ छोड़ा नाइन गो हमरा फुचका कि गलत बात हम माय के मारे छ पीट कहिया मरल कत प्रचार रे भेल मनसा ककरो रामायण नहीं पढ़ जब सौंसे गांव में ढिंढोरा बता, बता। पिटाइए गेलै चलल नहि जाइ है बेटा जे- पुतहु मारै छै तऽ लऽ ने दै छै, लऽ ने दै छै, अन्ना अन्ना थोड़ी कुह के मार दे ना कुह के मार ना लऽ ने। मार ना फसरी लगा के लटका देबे हम। बता बता जे हमर सबके सुख देखल नहि जाय हो नहीं देखल जाओ तोरा सौंसे दुनिया घिना कऽ जब घिनायल भऽ गेलो तऽ हम कहाँ बजै छी जब सौंसे दुनिया एना के हम समझेने रहियो कि दे जे दै छियो अन्न पानि खो घर में रह बुझली नहीं नहीं मैयो जब सौंसे गांव में हमर इज्जत प्रतिष्ठा चलिए गेलै नटनिया में नाव बजाइए लेलिए दुनू श्याम बाबू आँय आब हमरा बता, बता। कतनो तोरा घी आ- चले नहीं दे हमरा का बोलो तऽ लोक जकरा हमरा- बोले के औकात नहीं से हमरा समझावे चलल तोरा से आब हम आदमी भऽ गेल ठीक ना और एहि घर में तोरा ले कोई जगह नहीं छै। जो जो जहाँ मन होतो तहाँ भीख मांगि के खइहो अगर आप टप ले तो टांग हाथ तोड़ के यह कोर के गाड़ दो बुझली ने रे मनसा टांग हाथ की तोड़बे अगर आबै तो चुपे चाप घर में तकिया तर में चल चल करी खाइ ले दे नहीं तो हमरा गुस्सा से माथा माथा गुड़िया काम खा